सब मंच पर जाइ छी तऽ आगूमे 10टा बच्चा चिलका ढेरहरबा सब पकड़ा जाइए, बड़ तंग करैए। से व्यवस्था एतुका समितिके बड़ नीक छै। हालांकि हमर मानना यऽ जे बच्चा तऽ आब जन्मे नहि लै छै, बच्चा तऽ आब जन्मे नहि लै छै। कहब किया तऽ 4.5 साल का हमर बेटा, ओकरा नोएडामे हम प्राइवेट स्कूलमे नाम लिखा देलियै। 6 दिन स्कूल गेलै, 7म दिन कहै छै पप्पा हम स्कूल नहि जेबै। हम कहलियै से किया, तू स्कूल किया नहि जेबही? तऽ नहि पप्पा, पहिले हम बियाह करबै तहन स्कूल जेबै। भरि मुँह ओकरा दाँत नहि छै, 4.5 साल ओकर अवस्था छै। हम कहलियै रो तू बियाह करबही? तऽ हँ पप्पा, पहिले बियाह करबै तहन स्कूल जेबै। हम कहलियै रो बुड़बक, पढ़ लिख ना, ओनाहियो ब्राह्मण बच्चाके नौकरी कहाँ होइ छै, कने पढ़ि लिख लेमा तऽ कने उम्मीद जगतौ। कहै छै नहि पप्पा, जा धरि हम बियाह नहि करब ता धरि स्कूल नहि जायब। एकटा ध्रुव सत्य छै, सब विद्वत जन बैसल छी, जे आदमी जे इंसान कतौ नहि झुकै छै ओ अपना संतान लग झुकि जाइ छै। एहि बातके अहाँ सब अपना गाँवमे अजमा के देख लेब जे एक से बढ़ि कऽ एक हेहर आदमी सब जे कतौ नहि झुकत, हुनकर बेटा जहन जवान होइ छै तऽ अपना संतान लगमे ओ झुकै छथिन। हमहूँ अपना बेटा लग झुकि गेलहुँ। हम कहलियै ठीक छै, मानि ले हम तोहर बियाह कराइए देबौ, तोरा लए हम लड़की कतऽसँ अनबै? तू अपने छी 4.5 सालके, तोरा लए हम कनिया कतऽसँ अनबौ? कहै छै पप्पा कोनो जरूरत नहि छै, हम कनिया ताकि लेलियै। हम कहलियै शाबाश, कतऽ ताकि लेलही? कहै छै हम घरेमे ताकि लेलियै। हम कहलियै अरे तू कनिया घरेमे ताकि लेलही? तऽ हँ पप्पा, हम घरेमे ताकि लेलियै। अरो ककर कपार जरलै जे तोरासँ बियाह करतौ घरमे? तऽ कहै छै मैया। अरे तू मैया से बियाह करबही? तऽ हँ। अरे तू मैया से बियाह करबही? तऽ हँ। तऽ एकर मतलब हमरा माय से बियाह करबही? तऽ कहै छै हमरा माय से अहाँके लिए से बड़ नीक, आ हम कऽ लेबै तऽ आगि लागि जेतै की? तऽ तैं कहलहुँ जे धिया पुता जन्मे नहि लै छै। हमरा गाँवमे ओना कार्यक्रम लेटसँ शुरू भेल, अपन परिचय नहि दऽ सकलहुँ। हम अपने संस्कृतसँ बी एड केने छी। हमरा गाँवमे हाई स्कूल गणितके मास्टर साहब एक बेर पढ़बै लए नहि एलखिन। मुखिया जी हमरा फोन केलखिन, यौ राजीव बाबू ओजका क्लास अहाँ लऽ लिअ, ओजका जे देहारी हेतै से दऽ देब। हमरा सन लालची लोक, कहलियै जा 2-4 सए टाका हैत पॉकेट खर्चा चाय पानी तऽ चलतै। चलि गेलियै गणितके क्लास लै लए। 8मा क्लासमे घुसि गेलियै, आधा बच्चा तऽ देखते कुरबुरा गेलै। ई मास्टरबा सब दिन अपने संस्कृत पढ़लकै, उत्तर मध्यमा उपशास्त्री केलकै, बी एड केलकै, ई गणित पढ़ेतै। हम कहलियै दम धर, हम छी कलाकार, 10-20 हजार लोकके मंचके माध्यमसँ संचालन करै छी, हम तोरो क्लास लए लेबो। एकटा बुझनुक छलै, कहै छै ठीक छै मास्टर साहब सवाल शुरू करू। कने गौरसँ ध्यान देबै सब आदमी। आइ काल्हिक बच्चाके खिस्सा कहै छी। पहिलुक सवाल के लिए 1 रुपैआ में 10टा आम, तऽ 10 रुपैआ में कएटा आम? एकटा ठाढ़ भेलै, कहै छै सवाल गलत छै। हम कहलियै सवाल कोना गलत छै? तऽ नहि मास्टर साहब सवाल गलत छै। हम कहलियै से कोना? कहै छै गाम गाम में आम नहि फड़ल छै, कलकतिया 150 रुपैए तकने नहि भेटै छै, अहाँ कहै छियै 1 रुपैआ में 10टा आम, तऽ सवाले ने गलत छै। हम कहलियै रे बुढ़बा, क्लास में लियो हम मानि ने ले, पढ़बै ले लियो मानि ले। एकटा ठाढ़ भेलै, एकटा नमरी निकाल के हमरा जेबी में दऽ देलकै। कहै छै काल्हि 10टा के हिसाब से 1000 आम हमरा गाम पर पठाओ आ परसू आबि कऽ पढ़ाओ तऽ हम मानि लेब। हम कहलियै तोरा सबके पढ़बाक विचार नहि छौ, ओहिना हम व्यस्त आदमी छी, उद्घोषण करै छी, जाइ छी। फेर एकटा कहै छै नहि मास्टर साहब शुरू करू। अगिला सवाल पर ध्यान देबै। दोसर सवाल के लिए, अपना देश में गंगा कतऽ से निकलै छथिन आ कतऽ जाकऽ समा जाइ छथिन? हम कहलियै अपना देश में गंगा कतऽ से निकलै छथिन आ कतऽ जाकऽ समा जाइ छथिन? एकटा ठाढ़ भेलै, कहै छै मास्टर साहब एहि सवाल के जवाब तऽ हम देब, लेकिन गार्जियन के उपराग तऽ नहि देबै। हम कहलियै हम बुड़बक छी की? हमरो तऽ 45 मिनट न खींचैके यऽ, हमरो देहारी बनि जायत, हमहूँ घर जायब। कहै छै सवाल दोहरा दियौ। हम कहलियै ई बता, अपना देशमे गंगा कतऽ से निकलै छथिन आ कतऽ जाकऽ समा जाइ छथिन? कहै छै मास्टर साहब यौ, गंगा फुलचनमा काका के घर से 3:30 बजे भोर में निकलै छै आ रामभजुआ के पुरना खोपड़ी में 5 बजे जाकऽ समा जाइ छै। हम कहलियै तोरा सबके पढ़बाक नहि छौ, हंसी मजाक में लऽ रहल जाइ छी। फेर एकटा ठाढ़ भेलै, नहि मास्टर साहब मजा आबि रहल छै, फेर चालू करियौ। एहि समयमे अपनो हम 3 टाम भांग खाइ छलियै। अगिला सवाल पर कने ध्यान देबै। कहलियै बासोपट्टी से मधुबनी 30 किलोमीटर, तऽ हमर उमर कते? भंगखौका सवाल छलै, कने ध्यान देबै। बासोपट्टी से मधुबनी 30 किलोमीटर, तऽ हमर उमर कते? ओ जोर करे, घटाव करे, गुना करे, भाग करे, लघुत्तम, महत्तम, सतहत्तम, अठहत्तम सब कऽ लेलकै। ओ कहूँ निकले, एकटा फेर हिम्मत भऽ कऽ ठाढ़ भेलै। कहै छै, अहाँके उमर 48। हम कहलियै, से कोना? ब्लैक बोर्ड पर बता। कहै छै, ई सवाल ब्लैक बोर्ड के नहि मास्टर साहब, माइंड के कमाल छी। हम कहलियै, ठीक छै, तू अपना माइंड से हमरा माइंड में ट्रांसफर कर। कहै छै, एकटा हमर कक्का। हम कहलियै, ठीक, ओ आधा पागल। हम कहलियै, ठीक, हुनकर उमर 24। हम कहलियै, ठीक, तऽ अहाँ पूरा पागल, तऽ 24 दूनी 48। हम कहलियै, जे एते बुझनुक छँ तेँ ने आठमा में 8 साल से घसै छँ। कहै छै, से की करबै, सबटा कपारे के दोख छै। हम कहलियै, एहिमे कपार कतऽ से आबि गेलौ? तऽ कहै छै, परीक्षे वाला राति में झरऽ लगै छै। हम कहलियै, किया गाम के नाक कटबै छँ, मुखिया के नाक कटबै छँ? हम कलाकार, हमर नाक कटबै छँ? तोरा मरि नहि जाइ छौ? तोरा उमर में लाल बहादुर शास्त्री बीए पास केने छलखिन। कहै छै, मोन यऽ? हम कहलियै, मोन यऽ। तऽ कहै छै, तहन इहो न मोन हैत, अहाँ उमर में भगत सिंह फांसी पर चढ़ि गेल छलखिन। अगर कनियो नीक लागल हुआ तऽ हमहूँ अहीं सभक बच्चा, जोरदार ताली से आशीर्वाद।